गे माय गे माय, ये खाना बनबैत बनबैत मरि सरेलौ हम। कत टका ने परिवार छै कि कतबो कुछ बना के धऽ दियौ तैयो नहि पूर्ति होइ छै, तैयो नहि। एक भोर से चूल्हा लग में लागल छी आ बनि गेलै खाना। कतबो बड़का टोकना में किया ने भात रख दियौ, लेकिन 2 मिनट में टोकना खाली भऽ जेतै। 2 मिनट में खाना बनलै ना, आ एक बेर जब हम हल्ला कऽ दियौ कि खाना बनि गेलै कि सब टूटि पड़तै। यौ हमर छाती देव, यौ खाना बनि गेलै यौ। गे गे, हम छाती देव ना, तोहर पति देव छियौ। आ की कहली, खाना बनि गेलै? आ, क्या बर के है, क्या बर के है कि खाना बनि गेलै, खाना बनि गेलै, खाना बनि गेलै। बाबू छै, ओ बाबू, खाना बनि गेलै है। की भेलै रे? खाना बनि गेलै है। आय, खाना बनि गेलै? हाँ बाबू, खाना बनि गेलै, जल्दी से चला, खा लै छी। चल चल। चला चला चल। बाबा, बड़ा जोर से भूख लागल छै। या मंगलवा, अरे खाना बनि गेलै। खाना बनि गेलै? हाँ, खाना बनि गेलै। अरे कखन खाना बनि गेलै गे? अरे खनिया चुल्ही पर से उतारलै आ हम दौड़ते तोरा बचाबै। भूख की ताके चल, दौड़ जल्दी, चल के चल चल, हमरा बड़ा जोर से भूख लगल। चल। पाहुन, खाना बनि गेलै। निकल बेटा निकल। निकल जा। गेदाइ गेदाइ, ई पोठी दाइ अपने सुतल छै, ओकर घर वाला मटकुरी में मुइत रहल छै। मटकुरी में मुते के अलगे मजा छै। निकल बेटा निकल, आई 3 दिन के मुतवा से मटकुरिये में निकल। ई मटकुरी के सोनहा के हम रखने छली ताकि एमे दही पौरब, आ ते मटकुरी के मुत मुत के पहुन में घिना रहल छै। भऽ गेलै मुतल, भऽ गेलै मुतल। एहिमे मुतने छियै आ एहिमे हगने छियै। पटही गे, हमर बहु पटही, उठ न गे। अय्या मैया गे, दैया दैया गे, की भेल? एहिमे मुतने छियै आ एहिमे हगने छियै। कहली कि लिअ ने, फेंक आबू ने। दूर जाओ, हमरा बुते नहीं होय। बुझ, ई नहीं फेंकती तऽ के आँय? ए, देख लेना सरोजनी जी, आता आबू ने। की बात छै पाहुन? कहलहुँ कि एहिमे करी छै, एहिमे बड़ी छै, कनि फेंकले आबू ने। दूर जाओ, सबसँ बुड़बक हम ही छियै। हमरा नहीं पता है कि एहिमे कथी छै। हम सब बात सुनि लेलहुँ हन। ओहि मटकुरी में मुतने छी, ओहि पानी में हगने छी से। अहाँ देख लेलियै? देखलियै नहि, दूर जाओ। केहन छी अहाँ यौ? पानी में हगै छी, मटकुरी में मुतै छी। केहन भऽ गेल एक बेर अते कोइ? कम से कम निकल कऽ बाहरो भीतर जेतै लोक कि घरे में हगतै, घरे में मुततै, घरे में खेतै? आँय, हमरा सब किछु जानी छलै गा? आँय, कते कते दिन रहलै सासुर में आ कहाँ ई हनकल के गुब्दी मारि के घर में घुसल रहै छलैया। जेहने बौआ तेहने अहाँ छी। गे माय गे माय, तब तऽ कही कि घर एते घुआनि घुआनि किया महकैत रहै छै। कहलो खाना बनि गेलै, जल्दी से आउ, खाना खा लिअ। घर हगना कही के नहीं तऽ। खाना बनि गेलै? अच्छा ठीक है, एकरा तही राखि दै छी, अहाँ फेंक देबै। अरे केकरा से बोलबै ई बोली हो, छुटल रहे घरबे में गोली हो। बज्जर खसल। देख के नहीं चले छी बाबू। बाप रे बाप, छाती के तोड़ देलक बाप। यौ बा, केना चलै छह कहू तू हो? हम कदा चलै छियै? ए, तोहर कनिया कदा चलै छौ से देखै अरे छी। फुटा देने देखे चलैया। अच्छा कोनो बात नहि, धोखा से लागि गेला, धोखा से लागि गेला। हम समझ दै छी, बर्तन समझ दै छी। अहाँके बाप रे, सोचि लेब हमरा मार देत। एकटा करते करते मर छै, ऊपर से आबि कऽ धक्का मार। आ, हमरा सोचि लेब। हम अहाँके खाना बनि गेलै। गे दैया गे दैया गे, खाय छै कम हड़बड़ाबै छै ज्यादा। हड़बड़ैनी के बीमारी जेना धरि है की? भैया के मुरी की मरे? भैया के मुरी की मरे? आय भैया के मुरी गे, वो हमार प्यार है गे, गैया मारे है मुरी गे। अरे रे छोटका। भाईजी। रे छोटका रे। या किया ओर ले रहा था लो? बहुत बड़ी भला के नहीं। देखाई नहीं दै हा। तोरा सुझेलौ नहीं। आय, हम बर्तन रखे ला जाइ छले, केना तू अनहन तूफान जकाँ एली, एकदम हड़बड़ा देली। खैला तो तोरा नहीं भैया हो, कोन जन छले भौजी बर्तन मिजे वाली है ये, तो तू कला छला बर्तन मिजेला। चुप ने, कते चिल्लाइ छै? बर्तन हम अपने उठा के राखि दै छियै। देख देख देख, छिटकी। छै छै जाइ छै राखै छै भूत तोरी भला के नहीं त ओरिया के जाना हो कत रतौनी तो पगला देत रतौनी सब जगह जगह तौनी धो लेलकै जो पगला गेलै सब घर में अन्हरा गेल है की भूत तोरी भला के भूख से हमरा पेट में चुआ कूद रहल या आ ई सब बर्तन सुखले में हाथ बराबर या लग हम भेल छै ई सब सब ई सब खाना रहै है हल्ला केला करते करते रहै छै ई सब हल्ला केला सब ओ भैया ई नीचा नीचा हे ओनिया जाओ ओनिया जाओ ओ बुबा जाओ देखा देखा ना के नहीं खिला तू ओ भर सब भर में जब खेले जा भर सब भर काम करे के तो कोई नाम नहीं रहे आ जो नहीं छोड़ा। कर दे छै। देखा दिया कर पाई के के तैया ये खाना पीना के गिरा देते गोमर हट जा ना हट देखा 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 सब खाना के खाना भाई तुझा नहीं दे भौजी यहाँ के हैं एते सुंदर पापड़ के अहाँ नंगबाबै छलियै चुपचाप रहू अहाँ सब आयो अरे हमरा अरे दै छी सब्जी अरे दै छियै भगवान हे भगवान हमरा दे भौजी खाना खाना दे अरे हमरा दे पहले अरे हमरा दे एकटा एकटा पहले हमरा दे हमरा दिया ने पहले हमरा दे ला लाओ भगवती अहाँके भगवान भला घोटे उनटे को को खिया उनटे भगवान से भला घोपाबै छी हमरा नहीं दाल दे दाल दे जल्दी सनी दाल दे दाल बचा के दैया के दैया दिया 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 दाल दे हटा ना हो हटा ना करते भुजिया करते लेबे हो भूखे सब हम हटा ना परेशान। भुजिया लेबे हो हटा जल्दी दे दे लाबो हाय अला बाबू अरे भुजिया लाना के ला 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 भुजिया भुजिया लाना हो जल्दी से खाना दै के छियै हम ना बंद करे जा जा ना अरे दे ना दे अब भूख के में जल्दी जा जल्दी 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 दाल लाओ दाल जल्दी जल्दी अरे दाल दिया ना दाल दिया ना अरे अरे दै छियै जल्दी करो जल्दी जल्दी नहीं, तो मरीज वाला दाल बननी चाहिए गम गम करे छी खाई हम अपने छी ओहन मोर मसाला देनू ने एकर दे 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 मौसमात दाल लागि रहल है एहिमे अपने हम करते करते बीमार हो जाइ छी तब तने यहाँ सब परेशान करै छी मसाला कदम चले बाबू हो हैं बाप का हुआ रही चल छोटका खाई छी पापड़ कता है पापड़ कता है पापड़ कता है मारवा तेहन कता है पापड़ कता है पापड़ मारवा तेहन झापर के निकल जेता पापड़ जा पापड़ अचार हो अचार तोरी बहिनी एकरा सबके पापड़ देबै कहियो जिंदगी में खाय ला नहीं तऽ नहीं देबै मारबै झापर आ निकालि देबै पापड़ कनि नीमक दियौ तऽ भौजी ये जेना एकरे मुँह एकरे मुँह यहाँ छोड़ बात लिया पापड़ हमरो देबै भौजी एगो मुआ के बड़ चिकन हम देखलहुँ नहि संतोष तऽ करू अहाँ नहि खाइ छी आन के आन अहीं के खेने जाइए जते खाइ छी तते ललाइ छी से तोहन पीछे से चोरा लेलियै हँ चोरेबै नहि हम केली तऽ हम नहि देखबै हां बढ़िया कली भौजी जस्ट चोरा के ले ले कोई नहीं खतै काम नहीं खतै बड़ खतै अंतिम मन ठीक यऽ ना एक बात बताओ अहाँ सब कोई अहाँके बाप सुनलक तऽ बुरा मानत दैत खानदान के छियै यौ जहिया से एलहुँ एहि घरमे तहिया से करते करते हम मरै छी कहियो हमरा बारेमे हमर हाल जाने के कोशिश केलियै आँय आ सब प्राणी खा रहल छियै ना दैत भूत जिका आ पाहुन के ओकर खोजलियै कि घरमे कुटुमो छै आँय अपन पेट भरे तब केकरो खोजल जाय अभी हमर सबके पेट नहीं है भरल खा रहल छी उहे घर घुसना के पाउन के खोजते उहे घर घुसना के सार हर हमेशा घरे में घुसल रहे मौगी नाहित हैं कनि नीमक कनि दियौ तऽ कहबै हम तऽ सब मुड़ी पकड़ के भगा तेहन करनामा करे है घर में से की भेलै तेहन करनामा करे है की भेलै आरो कुछ ले के छै नीमक कनि दियौ ना झुर जाओ अहाँ कच्चा मिरचाई दे दियौ तऽ कच्चा मिरचाई ले लेते एगो भौजी हाँ, ससुर में जब कधो को खेल से नहीं होइयो तो नैहर में जब को भुजाई के पीरइयो भुजाई की अचार बन बना दी लाओ ना दाल लाओ दाल लाओ कनि अचार से बढ़ा देबै हाँ भौजी हमरा लखन का प्याज मिरचाई सब कन जल्दी से काट के लाओ ये ये हम मशीन नहीं छी हम इंसान नहीं छी हमरो चैन से रह दियो ना कनको देर हुब्बा हुब्बा अखन जे इंसान मशीन बनि गेलै ओकरे वैल्यू है हाँ। इंसान के वैल्यू नहीं है बुझलियै लिअ। रोबोट बनि जाओ झूठे ला अहाँ इंसान बनै छी रोबोट बनू आब लिया भेल दाल दाल ला चल भौजी तन जल्दी से निकाल कन कर जल्दी जल्दी काम करू। आ ये हम मशीन छियै। ई एक नंबर के बिजरिया के शादी बियाह भेल अपना सासुर जब से नहीं होइया। आ एते आबि कऽ बनल बनल खाइया फमैया। दालि दे ला। मन से लगा कऽ कारिया पिया देबो हम। ले पी खा। भनसा से बनायल करू भनसा। हब्बा हब्बा। किनके डाल दे डाल दे। अरे भौजी आ ये पेठा के खेत है ये। अहाँ जो कहते रहे छो हमेशा सासुर जा सासुर सासुर में जब खाना में लागत थे से कहे होता आ आता पर तो बनल बनल मिले खाए तो अपन बैठ के। ए कते ने सुंदर दालि आ भुजिया लागल ई बाते छोड़ दे कनी आर दियो के में। दू बार कहीं साठ के बार खायल जाइ छै। कनिया कनि हमरो दऽ दिअ। चल दऽ दिअ। माथा पर दालि दऽ दिअ आ कनि भुजिया दऽ दिअ। ई पारा नहीं सौंसे लढ़ा के आयल हन आ नहेबो सोनेबो ने खाना पे बैठ गेल हन। हैं? कनि भुजिया दऽ दिअ। दालि में दालि के चलि जाए। भौजी कनका भुजिया दिए। अरे चुप रहो ना भाग जा। भौजी भौजी कनका भुजिया दिए। ए भौजी पानि ला न गै। जे सुगर चला पिछला दिल में की। ए भगवान हमरा कोन घर में पियो पागल भग जाओ पागल भग जाओ सुनने के जाओ घर में। भौजी ए भुजिया दू ना ये। कोन करे जे भुज के दै छी खा ली है दोचिया कहीं करे तन कोन करे जे। पानि ला न गै। गजारा लागल गै। ये ये सुनै छियै ले आ तो हमरो कनि पानि दऽ दे बोतल में। भौजी भुजिया दिए। हाँ, जब पहुना मुझ के धरके ना मटकुरी में स्या सबके पिया देबै हम स्या सबके पिया देबै बच्चर खोसवा सर दुआ टुनकी वाला सब। भौजी भुजिया ये। अरे जी नहीं भुजिया देखो एक नंबर के नटिनिया है भौजाई हमर। ई सबटा एकर काल धैल है। खाइला बैठ जाइया एकटा पानि लऽ कने बैठैया आ पानि पानि के नहीं या पहुनमा जब मुद के मटकुरी भरने है अच्छी यहाँ सबटा के पिएबै सबटा के यहाँ पिएबै ढाई ढाई कहूँ। पानि ला न गै। भौजी भुजिया। कुत्ता में किया भूख रहल छै। देखो गावा हमार से लागैया कस में से पैसा। पानि लबेला पानि लबेला पानि लबेला क्या छलियै हम। दियौ भैया भैया। पानि यहाँ मतलब भाई सब कन्हा यहाँ मतलब भाई सबके पिएबै कनि कनि के अमृत बना कऽ। कते कन्हा एही लिए पानी एही लिए पानी। एना चोरा के किया दऽ रहल छियै जहर तोहर ओहिमे की? ना। हँ? ना। जेना लगलै जहर दऽ रहल छियै तेना अहाँ नुका के दऽ रहल छियै जे भैया के। जाने भैया जाने। हिनको दै छियनि इहो पीथिन इहो अमृत चिखथिन इहो अमृत एलथ। बड़ी स्वर्ग लागे जा पानि। सही में भकुआ तकुआ गेलै। अरे बाबू मटकुरी में हमर कनिया पानि राखल ठंडा दुआरे गर्मी महीना है। घैला में ने राखल जाइ छै रे। बौआ यौ। सुतबै छै। मंगरुआ बौआ पीलू ना पानी कनी। गला नहीं लगल हमरा। हाँ पीलू ना स्वाद कर लगे है पानी। कनका भुजिया दियौ ना भुजिया। भौजी कनका भुजिया धऽ दितियै। और चाही कुछो? त मत करे है ना। मगर एगो बात भौजी लिया। हो गेलै। लिया। दिया। भेल? साला पानी अजीबे तरह के लगे है ये। ओ अथी में मटकुरी में छले ना त्या दुआरे। पियर पियर लगल है। कल में खराबी तराबी हो गेलै की? अरे ना। हाँ पेट भरल सबके। अभी तक खाइए ला बैठली हन खेला के बादे ना पता चलतै। कुत्ता छै कुत्ता के जन्मल छै। हैं? आ मगर छोटका ए बात कहियौ भौजी खाना बहुत नीक बनबो ने। सब मुँह पी के कते खुश है आई बड़ा खुश है पहुनमा के मतलब आ पी के। कुछ बोलिए भौजी। कारी है कहाँ? कल खाना केहन बनलै से पुछलियै। लाजवाब। लाजवाब ना? अहाँ सब दिन एनते खाना बनाउ। आ बड़ा स्वादिष्ट सब। हाँ, किया नहीं एहने खाना बनाब अहाँके खुआब सासुर छोड़ के ताकि नैहरे में बैसल रहू। ए मौगी थारी धो लिया थारी धो लिया। अरे बाप रे बाप। कनिया खाना खेलौ हन। भौजी थारी उठा ले। भौजी छिपा उठा के धो देबै कनका धो दा के। अरे अरे बाप रे, हियां पर हवा बहै। ले जय हो बाबा भोलेनाथ। हर हर महादेव। ए, हट करो उधर। ए यहाँ पर हवा ठंडा ठंडा। एकदम ठंडा बुझाइ छै, लागै छै ऐसी में सुतल आह, बाबू एसी जे एगो लगवा देता रहा है घर में गर्मी महीना में तो बड़ा नीक रहता। ये रे भाई से बढ़ के ऐसी छै रे। ए ई जमीन कते ठंडा छै से कह। कहलिए बाबू खाना पीना खा के आ एना आराम से सुत रहे तऽ कते नीक लागैत रहे ने बुझाय क्या स्वर्ग में छी ने। खस सबके सब खा लेलकै। हाँ, जाकऽ सुति रहलै हन। दोसर के तेल धल खाइ आ सुतै तऽ एहिना नीक लगै छै। अपना कऽ धऽ कऽ खाउ ने तब पता चलतै कि कते मेहनत छै। एक भोर उठै छी, एक भोर से ओकर रहौती ओकर रहौती ओकर रहौती सबके अरहौती करते करते हम मर जाइ छी। जेना सबके नौकर घर में अकेला हम ही रहियै और सब राजकुमार राजकुमारी सब रहै तहिना हमरा खटबै है घर में गे दैया गे दैया, तहिना खटबै है घर में, तहिना खटबै है गे। हम की करू, मन करे हम मर जाओ, ऐसे नीक मर जाओ। कोन घर में आबि कऽ, कोन भूखर खानदान में आबि कऽ फंसि गेली हँ। देखो ना तुरंते जे घोड़ा बेच के फोफिया लगले सबके सब तुरंते जे बुढ़ा बुढ़ा कटबे वाले हा के दैया के दैया। के छ के छ किया मारे छ? अंशका नाम के चीज नहीं भैया, बड़ो के छोट भाई के मारे है। हैं? तोरा सलवा सब के मारे छ रे? रतौनी भगत हमरे एबे के सुझाई छु रे। सुतो नहीं जा चांद से। और ढेरी देख के छै रे केकरा बाजार खसलो रे को फुटवा सब के मारे रे की वाला सब। होठ कत्ता लगवा लेली केना लिपस्टिक करवा लेली? रे सुतल में भ गेले रे छरा, तू त खाली सब उहे निहाय छी बाजार खसाली त। छोटका। हाँ भैया बड़का बाबू। हाँ बुआ। बहिन। हाँ भैया। कहलिए खा त लेबे के लिए, हमहूँ खा लेलिए। अब चल नहा लै छी। एकदम सही बात कर रहा है। चल नहा लै छी, समर से चले है। हाँ। आ सब गोटा इकट्ठे ले। चल। के? हाँ। चल। सबसे बढ़िया। बकड़ दियो ना मुंह पर, बकड़ दियो। आ सुनू ना, कहलहुँ सरफ कनी लऽ लेब आ हमर कपड़ा लऽ लेब। आ समर से तब जाइ छी हम नहाय लए, ओते कनी कपड़ो खींच देब। लुंगी देखै छै केहन भऽ गेलै, देखी देखै छी लेढ़ा गेलै। आबि के कनी खींचे देबै, जल्दी आउ। कनी हाँ कनी धोती खींच के आ कनी लील दऽ देबै से चकाचक भऽ जेतै। अपने से धो लिया। भौजी ब्रश लेने आब कपड़ा खींचे वाला, ई जींस के कनी खींचे के छले, आब जल्दी कनी। कहली भौजी काल्हो वाला कपड़ा सब हम रखलिए, अहाँके कहली तऽ अहाँ खींचिए नहि देलिए। आब तऽ कनका काल्हो वाला आइ वाला सबटा के खींच देब। जाइ छी हम नहाय लए। ज्यादा खैलिए से गैस बनि गेल छलिए। अरे बाप रे बाप। पदनी कहीं कहीं गे पदनी गे मुंह पर बैठ के चल गेल गे गदैया गदैया के निर्लजा निर्लजी सब है। कोहे नहीं है कबीरदास के उल्टे बानी, पहले खानी तब नहानी है। पहले भर भर ढेर हुई ललके सबके सब आ आब गेले है नहाय ला कि लोग पहले नहाय है तब जाकर आराम से खाना खाय है। हमरा घर में उल्टे सबके बानी छे, उल्टे बानी छे। देखन सब आब गेले नहाय ला तो हमरा ला फरना के गेले है। सरफ लकाई है तो ब्रश लकाई है तो कपड़ा लकाई है तो 4 दिन के कपड़ा दे तो पगला जेबै घर में मर जाब कहियो रांची में जाकर भर्ती हो जाब का मां के मां। आइ बहुते दिन के बाद हम अपन बेटी के सासुर जा रहल छी। हाँ बेटी बार बार फोन करै छल आ कहै छल बाबू हाँ तू एक बेर हमरा एहिठाम आबह, हमरा ओहिठाम आबह। आ जए बेर फोन करै छल हँ तऽ अपन सासुरके हते बात कहै छल हँ, बाबू एना भऽ गेलै, बाबू ओना भऽ गेलै। ओकरा कहै छलै गे बौआ समय भेटतौ तऽ एबौ, लेकिन की करबै समये नहि भेटै छल हँ। आइ समय भेटल हँ तऽ जाइ छियै, हाँ हाल चाल सेहो पूछि लेबै आ नहि हेतै तऽ 10 दिनके लेल छौड़ीके कहबै कि चल बौआ तू ओहिठाम रहिहे, 10 दिन रहतै नैहरमे, हाँ मोन बहलि जेतै, तकरा बाद जे छै से बिरागरी कऽ देबै। My गे my, एहन मर्दाबा हम बाप जनम नहि देखै छी। हम बाप धैले छी। मम्मा भेल आय ना तोरा सा और अटकल है। ये पानी तो भर गेलै, अब कते हकबै अहाँ? कनी साउरो। कहली बाप गे माँ, जखनी अबै छै तखनी रूम गन्हाइते रहैए। दाइ, आब की करै छियै? भौजी, अहाँके नहि देखाइया, अहाँके पाहुन हगै छै तऽ हम पानि पकड़ने छी। केते जा केते आगे के हगना बदना पाहुन भऽ गेलै। बुझाता घरे में हो गए, घरे में मुते। अखने कंदर पहिले मुतवास फेक कैलिए कर। हटा हटा, पानी हटा के चौकी तरह में धऽ दे। ये भौजी, ये देखियौ ने, ये पानि हगल के ये। राखू हमरा। देखियौ ने। राखू ना रे। आलू पर धऽ दै छी। सिया के हगला हमरा देखबो आबै के जेना गम गम करे त नहीं के। कहली कि सुन, सब कोई खाना खा के गेलै ना हाय ले। हाँ। हमरा कहलकैया कोई कपड़ा लकैया तो कोई बर्फ लकैया, कोई सरफ लकैया, साबुन लकैया, तो वएह सब लऽ के जाइ छी हम समरसेबुल के पास, अंगने में रहब। सब खा लेलकै? हाँ, सब खा लेलकै। यहाँ सब जगह घर घुसना घर घुसनी है। हम नहीं खाएब, राइते के मुर्गा जे है से कि हमर पेट खराब कर देले है, नहीं खाएब। हमहूँ नहीं खाएब, कहलक कि हमर हाथ बड गन्हाइ छै, हमरा एहि हाथ से न मन करत खाइ के। अरे नहीं खावा, हम कहलिए से तो पहले सुन लिया। कहू ना। कहलिए हम जाइ छी अंगना घर के देखैत रहबै। हाँ, ठीक छै। कोनो बाइली आदमी के अंगना में नहीं घुसा देब। अगर जबरदस्ती घुसू के कोशिश करे तो ओकरा मारब लाठी, कपार फोड़ देब। ठीक छै, तऽ अहाँ टेंशन न लिउ, ककरो न हम घर आंगन में आबे देबै। कोई अयतै तऽ लाठी से मार के कपार फोड़ देब। लाठी लगा दुहर ओतो रहब गेटे पर में किया? चलू चलू, ओती हगब। हम जाओ। ठीक। हम जाओ तऽ। जाओ। हाँ, जाइ छी, ध्यान रखब अंगना घर के। ठीक छै भौजी। चलो। कहलिया बाबू, कते पीछे में गोबर लागल है हो, साफ साफ नहीं करे छा कहियो की? हैं? चुमैत रहै छै, क्या ने होइ छै, क्या ने होइ छै। तऽ एगो बाथरूम साफ करे वाला ब्रश आबै है, उ राखि लेल करा साथ में। जखन ते जइहा ना आ नहीं जे हाथ पेता तऽ पीछे के नहाइते के लगड़ लेल करिया, सबटा गोबर साफ भऽ जेता। कतौ कतौ लऽ कऽ ओकरा बेयाल फिरबै छियै कर। गोबरे साफ करे ला जन्म देलिया तोहर। की करबी बौआ, का नीक से बाबू के साफ कऽ दे। पछुआ गेल। कतौ रहि जाइ छै, पछुआ गेल। पछुआ गेल। धोती लपटा ना धोती के। रे मंगरवा, एहिमे ना हो, हम एहिमे नहि पबै। हिस के नहाबै है। ओए बाबा, जो ना। तोरा केस नहि है एहिमे। पूरा लका एकदम रगड़ रगड़ के तन्ना रगड़ रगड़। ठंडे पानी से नहाना चाहिए। तू कनके ताके छा, जा ने ओहि वाला में, हमरा नहाय दे ने, ई निकाले आबै। अबे तू सब नहेला कि नहीं नहेला? जल्दी नहा के ऊपर हो ना, हमू नहे। ई रुका ना अभी, तू हमरा नहाय दे ना बढ़िया से। आँय? ए लानी तो लाइन कट देता तो बाप गलुआ नहात रह या फिर। हाँ, ए में घुस के बेरा बेरी नहाल करा। हो ये भगवान। हाँ हाँ हाँ। ए बाप गलुआ नहीं होता तो दू चार गो बुलडोजर के कहा के हमने चाप दा के हटेला हो। चक्कर मुन हो। मार भ जेता, कह देता भैया। के तीनू के तीनू बता है, ये हाली हाली न होते से भगवान। भैया दै छै। लगे है क्या ना जेना खद्धा सब में, नाली सब में सुअर नहीं उंघराइत रहे है, तेने सुगर जका सब उंघराइ है आ गर्मी झाड़े है। सुगर सब कहीं के, भैंस सब कहीं के। रे मंगरवा रे, ओहिमे ई कपड़ा भुजिया दे, पानी भर। ए जी। हाँ जी। सरस लग गेलो। भौजी, भौजी के कपड़ा लगा के दे, तब ठीक है। साबुन कतरा तोर दे मुंह हकै है तोरा दे। अरे कनिया, हमरा लगा दे, आलिया लगा, लगाओ लगाओ लगाओ। ए लिया बरस। ला लिखी तू ना। लगाओ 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 ना ये। अरे हम क्या करेंगे? रे रे, चमड़ा तोरा उधर। बाबू के गोबर साफ के लिए तो लाजे नहीं लगले, आ तोरा हम साफ कर देबा तो की हो जेतै? अरे हमर गाल नहीं। जो ना तोरा सब कथी भौजी का गैर, भौजी के पिट्ठी में बड़ा हुआ रहे, खनका एक हथुरा गैर देता। हाँ, बोम में दम लगा दो। हाँ, लगा दो। आँख में है पिट्ठी रगड़ू एक हाथ रगरू रगरू केने हाँ के, रगरू रगरू केने हाँ। ए जैसे हम छियो, हमरा सब लगाना पीछे। आब आब आलू, हां कर बेटा। ये बर भे छियो, ये करत लिहाज। भौजी हे ना इंसाफी नहीं करू हमरो लगा दिया कनी गाड़ पर गाड़ पर ओकर बहु छियै अहाँके बहु छियै हाँ, हाँ, बहु बनि जेबै की भऽ जेतै बुझियौ लगा गर्मी के दिन बाटे नया बामची भैया खाना पीना खेला के बाद नहाय के आनंद कुछ और छी बड़ नीक लागै छै नहाय आराम से नहा लै छी आ शाम एकरा सब ले रहब तऽ 20 गो काम हमरा आर हैत आ 20 गो काम हमरा सब करे हैया रहल गमछा सुनू सुनू हम जाइ छी हैया ऊपर में है गमछा लिअ ऊपर में जाइ छी हमरा भूख लागल ये कपड़ा नहीं अभी खिंचलियै ये ई कोन काज हमरा सरोजनी अढ़ा देलकै कहलकै ये कि अंगना गोरू पाहुन आ कोई जे अतै आ घर में जे घुसत तऽ सीधा कपारे पर मारत आ कपार पर केना मारबै कि धऽ के सीधा तरतरा देबै तरतरा न देम सीधा परतरा देम भूख बड़ जोर लागि गेल अछि जाइ छियै बेटीके कहबै बेटी गई पहिने हमरा गरमे गरमे दऽ दे खाइ लए बड़ जोर भूख लागल छौ बड़ जोर भूख। भैया ये आंगन में जाइ छै तोरी बहिनी कहाँ के छलै सार डकैत बा सीधा सरसराले अंगना में घुसल जाइ छलै लगलै है मार तबा बुझाइया है जहाँ जाओ तहाँ सब मिलकर परेशान कऽ कऽ हमरा धो दैया ततऽ सब दाय ए दाय पाहुन गे माय गे माय ई के छै अंगना में के पड़ल छै ये अरे के छै बाबू बाबू ई देखै छी एकरा बाबू के कहै छियै अरे हमर बाबू है की भेलै बाबू हमर बाबू है की भेलै बाबू के ई सरसराले घर में घुसी छलियै अहाँ कहने छली नहीं कि कोई घर में घुसती तो लाठी से कपार पर मारेला सेम हुए जमा जमा तो हमर बाबू कहाँ से मार दिए हटो हटो एला सब हटो बाबू हो बाबू की भेलै बाबू केकरा केकरा की भेलै या देख न हमर बाबू के आके अरे नो या बहिन मार देला बाबूजी बाबूजी यौ सुमेश अरे ई हम के केलकै ये ना ई दोनों मिल के दोनों पराने बाप रे ई चक्का चकली और बहिन खोलि लेतै एमे हमर गलती नहीं है अहाँके सुझायल नहि कर कुटुम रहै छै तऽ नहि देखाइ छै जे के नहि। पूछै आ छै कोन हेतै ककरो कपड़ा न खोलि दै अपने तऽ बलगोबना भरि दिन घर में घुसियाल रहै छै जे कोनो काम काज के आगे चल गे बाबूजी बाबूजी हो भैया ये ये बाबूजी तऽ मरि गेलै ये बाबू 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 मरि गेल ये ससुर जी ये ससुर जी ये दोनों पराने हमर बाबू के मार देलिए ये ससुर जी बाबू हो भैया हो बाबू बाबू अरे बाप रे बा जुलुम भऽ गेलै गे दैया गे दैया गे हमरा बाबू के मार देलकै गे बाबू कहली भौजी नहीं कानू हेलो लोर पोछलू लोर पोछलू नहीं कानू अरे बस एगो साड़ी ढंग के पहिरल है जैसे कि हमर लोर पोछत भैया अरे किया तू कान रहल छा धीरज रखा रे धीरज हमरा रखा ससुर के मार देलक ई नेमहर मानव करे भैया उ सोचे के अभी रे समय मार नहीं है देलक अब की सोचै छै 10 किलो चीनी मंगावा किराना दुकान से दाह संस्कार करेला ल चला अगर पुलिस के पता चल जेता कि मार देलके हन तो सब गोटे के जेल भ जेता अरे तोरी के सब गोटे के जेल भ जेता पुलिस के पुलिस आगे केस से भऽ भाई जेतै? हां पुलिस केस भ जेतै बुझ हां फंस गेलै जल्दी से जल्दी एकर अंतिम संस्कार के तैयारी करा हम चीनी लऽ के 10 किलो रे बउआ पहले लाश के तब से एतऽ से हटा अंगना से लाश के पहले हटा न रे चला उठा बा। जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी देख तमाशा लकड़ी का जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी देख तमाशा लकड़ी का राम राम सत्य है राम राम सत्य है सबके यही भैया एक काम करा ई चैला से तो भ जेतै आधा शरीर जरि जेबै बेचारा। रे बउआ रे पहले लाश के पहले एतऽ से हटा न रे हट हट बहिन हट ई कहने का समय नहीं है बुझल ई पहुनवा एते दिन के बाद हमर लेके जाइ छी दाह संस्कार करे ला लऽ जा रहल छी। हमर बाबू के काल लके जाइ छी दाह संस्कार। राम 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 राम। है बाहुन एहि माहे चलू, पीछे माहे देख लेत ना देखो, इधर से चलू। राम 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 राम। सबके यही, सबके यही राम नाम सत्य है, सत्य है, सत्य है। राम नाम, राम नाम सत्य है। भौजी बाबू बाबू हमर बाबू के लागल, हमर बाबू के लागल, हमर बाबू के मार देलक गे। अरे की हमर बाबू मरे वाला नहीं चल गए। जितना दिन के जिंदगी रहे है उतने दिन जियै है। अब अहाँ के बाबू के इतने की करक ना करक नी, हमर बाबू के मार देलक गे। चुप चुप। बुझत त कते दिन के बाद हमर ससुर आयल छै आ से पाहुन आ हमरा ससुर के शोध लेलक, चटपट में मारि देलियै यहाँ, चटपट में मारि देलियै, ओकर जान लऽ लेलियै। भैया डर तऽ उ बात के हो रहल छै कि अकाल मृत्यु वाला जे मरे छै ओकर आत्मा के शांति नहीं भेटे है, उ घूमते रहे, भटकते रहे पूरा भरि भरि दिन भरि भरि राति। सही बात कहली बौआ, बेचना जे मरल छलै, हाँ देखने छली ना, ओहो अकाले मृत्यु ने मरल छलै। सबके सहिए परेशान कहै करे छलै गाँव घर में। हाँ, आ पहुनमा के कहलियै डाहि के जे जाइ छी तऽ पाछे मुड़ के नहि ताकब। से सरबा 3 बार तकलखन, 3 बारी तकलखन ई। एक तऽ लहास के लऽ गेली तऽ उल्टा से सो नहि लऽ गेल छली छिटैत। हाँ, आ ओहो गलती भऽ गेलो, पहुनमा हवा घुरि घुरि के ताकि ताकि देलकै। हाँ, डर होइया कहीं पछोड़ ने बुढ़बा लागि जाय। केतैया केतैया कनते कनते मुंह कान फुला लेलकै, बेहोश हो गेलै। सोचे आ केना नहीं कोना बाप छलै जलम देने छलैया आ से ही सुगर खाही जे है मुंह जतऽ कहिए मन तऽ करे मुंह के फोड़ि देती धोछिया के। एक हियाँ बैठल रहै छी आगे, तोरा रतौनी दै छलै जे भौजी के बाबू छलै से तू नहीं देखलही? आँय रतौनी वाली आ मारि देलकै। आँय आब जाकऽ नींद पड़लै। आँय हम तऽ कहै छली सुतबो नहि करतै, दाँती पर दाँती लगै छलै गे दैया गे दैया। अकारा तऽ जिंदगी चलि गेली बुढ़बा के। अबे जा जा कहाँ गेलै? या छिया भैया। भौजी ठीक हो? हाँ कथी कहिया हो भैया, तू सब तऽ लेकर चलि गेल हा बुढ़बा के। ई कनिते कनिते बेहोश भऽ गेलै, दाँती पर दाँती पटापट दाँती लगै छलैया। पानी धो धऽ कऽ, पानी धो धऽ कऽ दाँती छोड़बै छली, तब जाके ला के पर सुतली। आब जाके कनिका आराम भेलै आ तब सुत। केना रे खस गए, केना रे खस बाप। है जाओ ना, आराम करू कन, चलो ताकै छी कन। बाप चले, बाबू के विरोध में तो खतरे करते रहे बेचारा यार चले बेटी के। सबके सब कपड़ा गंदा हो गया, सबको धोना पड़ेगा। तुम मुंह क्या देख रही हो, तेल लेकर आओ ना। ठीक छै, आन दै छी तेल। साला, आज पोखर में नहाना पड़ा, कभी सोचे भी नहीं थे कि इतना गंदा पानी में। यही पहन लेते हैं। बिना मतलब के की भऽ गेलै से ले चले सौमे गेलै भेंट करै लए कहे जा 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 बाबू की भेल यौ? किया डरायल छी? कान के फोड़ि देलक अहाँके रे तोरी के। सटकी से कोई मारने केना मारलकै हन एकरा? की भेल बाबू? की भेल? केकर बाबू मारलक? हमर बाबू नहि, सनैक तऽ नहि गेलै ने। सपना देखै छी दिन में हैं? आ थोड़े देर पहिले तऽ ओकर बाबू के जरा के एबे केलिए तऽ के एते ओकर आत्मा है की? हाँ, पर प्रेत आत्मा। आत्मा? भूत भूत। एहन हाल अहाँके के कऽ देलक? बाबूजी के बाबू। भौजी के बाबू तऽ मरि गेलै। सखिया के- के- तकिया के घर में। मनवा का माथा ताथा खराब भऽ गेल हौ, बुझलिही? बात करै छी। मरल आदमी होते केना यहाँ के मारले से कहियो तऽ पाहुन देखी तऽ हमरा बाबू पर कलंक। बाबू बाबू क्या कर हमारे काले क्या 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 बाप रे बाप, हमारे काले क्या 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 क्या। बाबू बाबू तखन बाबू की करै छै की के नहीं करबो नहीं की तो तोरा एहन एहन देखते के सीधा कऽ देलकै हमर बाप डुब्बा वाला ले ले हमरा केना मारले ओए ओए हमर बहिन के मारल गलती से मार देलकौ जय हो जय हो जगन खुटिया जय हो जगन खुटिया जय हो कमला भैया जय हो जय हो बाहर सर के जय हो जय हो जय हो, जय भैया को गाना गा जय हो आलुआ ना खैला देवी सुतानी ना खैला के सुतानी ना खैला के घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा के घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा के घर घुसनी देवी बाबू देखा बना बना काय एकरा लो जाय ला की ले देखा जय हो दिए मिरचाई के अथी दिए भोज लगाइए, के मिरचाई ठीक लगाइए है कान में। हफ्ता छै ते सुखल मिरचाई दै छै कान में अपने बकारा बकारा देते जय हो गेलै देखने ता बेहोश पड़ उठ गेलै रे, उठ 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 उठाओ पाहु उठ उठाओ होश बुझाइ हो देह में बहिन की भेल छल लोगे ठीक बुझाइ छै भूत कहली हम हम कत्ता भूत है कत्ता है भूत घर में घर में गए तू अपना आँख से देखा ली आँख से देख ली अच्छा बाबू तू तो ओझा छह भगवान सब कोई भूत है नहीं हम नहीं माने छै बात के कतौ से भूत ऐतै कतौ से अच्छा हम जाके देखै छी कहाँ पर है भूत कहै छै भूत है भूत है घर में कतौ से भूत आले आँय कहाँ कतौ भूत कहाँ आँय हाँ? बु- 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 क- क- नहीं रहबत तो दोनों पुरानी भौजी हम सब अपने घर रहब नहीं रहबत अरे बाबू जेबे करब आस्ती से जायब ना हाँ, एना धरफड़ा के चलि जेबै हमर बैग ये घरे में अच्छा बेगो मंगवा दै छी अहाँ घबराइ कतला छी कपड़ा लत्ता पहिर लेब तब ने अपना गाँव जायब कुछ नहीं पेरब कुछ नहीं साफ रास्ते में पेरब मान अरे मुंह कान के हुलिया देखै छै गांव घर के लोग कुछ की कहतै जान बचत सबके मारल तऽ पिटल के मगरुआ। की अरे घुसकी कखन गेलै घर में रो अखन तक नहीं निकलले कन देखी तक की भेलै देखी त भौजी के भेजा ना भौजी के ये घुसकी घर गेलै से अखन तक नहीं गेलै देखियो त की करे लगलै घर में देखने आओ त अरे दौड़ै जा जा सब कोई सबके मार देबो ककरो नहीं जिए देबो सब भागल तरकारी खाइ छै हम भूखले छी ककरो नहीं छोड़बो एको परेशान कर सबके मार देबो सबके मार देबो अरे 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 कोई नहीं छोड़बो बाबूजी बाबू हम इनका बाबू तू एना कैला करे छै हमर बसल बसल घर के कैला उछारे छै तू जे सबके मारि देबह तऽ हम अकेले रहबै घर में मौसमात भऽ जेतै तू अपना बारे में सोचे छै बेटी हमरा बारे में नहीं सोचले तू सब कितने दिन के बाद हम कल जाइ छी बेटी के गांव बेटी से भेंट करे बहुत दिन भेंट कैला भो गेल छल ऊपर से भूख लागल छल कैस का कल जाइ छी बेटी से खाना मांग के खा ले अच्छा खैबो नहीं कैली आग नहीं मेरी तो तोरी दुनू मिलके हमरा मार देलको गे बेटी मगर छोड़बे ना ससुर जी है। दुनू का खा जेबे दुनू का खा जेबे दुनू का चबा जेबे दुनू का खा जेबे नहीं नहीं एना नहीं काटिन हे गोर लगै छियनि हिनका। बाबू छोड़ दह हमरा भूख लागल है बड़ी कैस के भूख लागल है हमरा भूख लागल छै तऽ हम खाना दै छियै खाना दै छियै हम अब ये खाना लऽ कऽ जो खाना लेके आई है आ खाना के की करे, एक लोटा पानी भर के ओकरा उछरैन के आ तोरा घर के बगल में आम के गाछ होता पर धो दिए। हम ओते पर खा लेबे ने करिए, ओता पर हमरा लाज लागल। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम राख दो। जाओ, बड़ा सुबह, बड़ा सुबह गे बेटी, गे बेटी। बाबू जोना के खाना बरस ना गए। बाबू गे बेटी गे। ससुर जी। बाजी समझे जी, हम समझे जी। तोरा खोजे, तोरा खोजे रे बाबू। ये समझे जी, पानी भी नहीं कोई। ये समझे सब्जी हमने सब्जी पानी। समझे जी ना खराब 2 मीटर दूरी पानी को बना के गुस्सा लाई के पैके दया बहुत, दया बहुत। हमने सारा गला मिला, गला मिला, समझ से गला मिला। हम खाना निकाल के जाइ छी तऽ हो जेबै छी। बेटी एक बार हमर मुंह देख ले नीक से, आब हम जा रहल छी। माँ बाबू, हम जाइ छियै खाना निकाल कऽ ओतऽ दहाइ अबै छियै। जो बेटी। हाँ। जो बेटी। बाबूजी, बाबूजी। करने ले गेलै। बाबूजी। अरे रुका ना, बाबू तऽ चलि गेल तोहर। जा ससुर जी गे, दाय उठ। भूत। कोन भूत? भूत है, भूत है, भूत, भाग। अरे भूत चलि गेलै। भूत कता है? नहीं, भूत, चल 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 चल। बाबू, बाबू, ओही सबमे कहने छलै खाना राखि दै लए, राखि दै छियै ओते, ओते राखि दै छियै। लेकिन बाबू तऽ कतहु नहि देखाइ छै, कतहु नहि देखाइ छै बाबू। कहलियै बाबू, गलती सलती सबटा माफ करिह, माफ करिह। हमर घर के लोग के केकरो कुछ नहीं बिगाड़िए, सबके भल करिह। देख बाबू, हम माने छियै कि तोहर मरे के समय नहीं छल, तो अकाल मृत्यु मरला हा, लेकिन तैयो कहै छियै हमर घर के लोग के किछु नहीं बिगाड़िए कि एहिमे हुनका सबके कोनो दोष नहीं छै। हमर ननैद, हमर ननदोसी के कोनो दोष नहीं छै। अरे उ तऽ कह में हमरा गलती भेलै, हमरे बुते गलती भेलै कि बाहर से कोई भी आए तो ओकरा लाठी से कपार फोड़ दे। हमरा ई कहे के चाही कि चोर डकैत आब तकरा मारब पीटब, तो हम बस कह के चल गेली कि कोई भी आए तो ओकरा कपार फोड़ देब मार के। लेकिन ओकरो सबके बुझे के चाही ना कि सर कुटुम के केना मारे छी। तोरा नहीं चिन्हने होता बाबू, हो नहीं चिन्हने होता, ताहि दुआरे तोरा मार बैठल। गोर लगे छियै, हैया खाना छो, पानी छो, आबो आबो खा ला आ पीला, पानी पीला। कहाँ है बाबूजी? वएह तऽ हम देखै छी, कहाँ है बाबू। खाना बहुत आइते बाबू खाइ ले। अतऽ ये छीन शायद कहलक। अरे सुनलियै ने, तऽ कहै छलै से। ओ सही। आ ये भौजी, ओतऽ किया खाना धोइ एलियै ये? कहीं कुत्ता बिलाइ खा जती तऽ। नहीं बाज बेसी, नहीं बाज गे। तोरे देह पर हमर ससुर आयल छलै, तू यहाँ तऽ बकारा देलही। दुर्जा जे फल्ला ठर्राइ खाबै लए, तब ने हमर कनिया ओतऽ राखै लए गेलै। खाली शान्त भऽ के देखैत रही, देखैत रही। हाँ हबे ये बुझियौ ये भैया। मंगरुआ। हाँ। एते दिन सोचै छलियै अपना सब आरो तरीके, एते दिन लोक सब हमरा सबके कहै छल ई सब भूखर खानदान के छै, आइ जाके पता चलल कि हमर खानदान के भूतो परे सब भूखरे छै। आइ बुझक तऽ, बुझक तऽ भात दालि भुजिया खाइ लए एलै हन ई भूत। आइ ई बुझक। नहि बजियौ, हमर बाबू खा रहल छै, नहि बजियौ। केहन वेशभूषा, केहन देह दशा है, बुझियौ तऽ। देह में एगो बिष्टी नहीं छै, बेटी पर दृष्टि नहीं छै, आ धाय धाय खेने जा रहल है, धाय धाय। कुछ नहीं कहियो, कह दियो हमर बाबू के भूखिया है, कह। बौआ रे, ए बौआ, की? पान सुपारी जो ने समझ रहा लऽ लिहे। बाप के अलुआ, जिंदा नहीं छ तोहर समझ जे पान सुपारी खेते। हाँ, ई मरल आदमी कहूँ पान सुपारी खेते? शांत रह तू। ये सब इधर है और भूत भी यहाँ खाना खाने में बिजी है। एक काम करो, देख लेते हैं, चलते हैं अपना गांव। कैसा भी है तो अब ये भूतिया घर हुआ। चलो जल्दी चलते। चलू राजा, जान बचती तो फेर पलंग टूटते। कहलिया बाबू, हमरा सबके भल करिहे, कहियो केकरो किछु नहि बिगाड़ी, कहियो नहि। हम तोरा सब दिन का फूल पान प्रसादी लड्डू सब जे सब होता से सब हम तोरा देब। सबसे पहले यहाँ करबै, खाना बनेबै ना तऽ सबसे पहले थारी में परोस के एतै राखि देबै बाबू। अपन भाभियो के हम देबै की? पागल छी, भूत प्रेत के नहीं परकावे के चाही। अरे चुप रहो। हाँ। हाँ। अरे केहनो या तऽ थारी चट्टा हमर ससुरे या। आय देखै छी। नहीं पहनने छै कच्छा। देख। मोहे लगे हो कि ना भात पीतिए हम ससुर और भात जी पीतिए। भात यौ खेतिए। समझी, पान खेबै आ सुपारी के नहीं देखल। बाबू खबर चलि गेलै बाबूजी। बाबू कहाँ गेलै? यौ समझी। बाबूजी। खाना खा के बाबू उठ के चलि गेलै। बाबूजी। बाबू। समझी, पान तऽ खा के जीतू। सही में तू लोक नहीं हेबा, कहियो लोक नहीं हेबा। मरल आदमी पान गाँव खेलकै? जे खाना खेलकै से नहि खा सकै छै। दाई, हमरा बाबू के पापड़ देबे ने केने छलियै हम? आ पापड़ सुनू देबे ना ने छलियै। भौजी, आब अहाँ अपना बाबू के पापड़ तिलौरी अचार दालि भात बना के खियाबैत रहू। आब हम अपना सासुर जाइ छी, कहता नहीं रहबे, हमरा डर लगैया। लेकिन हम सब दिन अपन बाबू के खाना परस के अत्ते धो देल करबे। हे। अत्ते। लोटा में पानि छोड़ के गेलै, ई आशीर्वाद छै, आशीर्वाद बाबू। हाँ रे रे रही सके। जाय हो ससुर जी, जाय हो, रक्षा करैत रही हो, रक्षा करैत रहथिन, हमरा हमरा सबके रक्षा करैत रहथिन। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै। इएह से कहै छै, कोइ कुछ कहै तऽ पहिले पूरा बात सुनि ली, की कहैया हमरा, कथी कहै करै लए कहैया। हँ, तकर बाद कोनो काज करी। हँ, ई नहि अध बोली सुन आ आधे बोलीमे जाके ककरो कुछ कऽ दियौ। हँ, आइ देखलियै, आइ हमर बहिन बहिनो अध बोली सुनलकै तब ने हमरा ससुरके जान चलि गेलै, जान चलि गेलै। आ क्या ने हमर सबके खानदान छै भूखर खानदान, ऊपरसँ ससुरो हमर भूखरे छलै। हाँ, बेचारा भूखले आयल छलै हमरा ओतऽ आ मारल गेलै। आ देखियौ खाइ खातिर कते परेशानी केलकै। ताहि दुआरे जेहन गलती हमर बहिन बहिनोइ केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।